आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी स यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन जाहि पोथीक अध्ययन हमरा लोकनि कऽ रहल छी अहाँक तऽ मालूम अछि, ओ थिक जकरियाक पोथी, तकर 14 अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ दोसर पद तक हमरा लोकनि देखब। अध्याय 14 जकरिया के पोथी के दोसर आखिरी विभाजनक पूरा कऽ दैत अछि। ई आखिरी प्रभाग जे नवम अध्याय सँ लऽ कऽ 14 अध्याय धरि अछि, जे भविष्यवाणीक बोझा के विषय में बताबैत अछि। प्रथम बोझा छल जे भविष्यवाणीक विधाक विषय में बखान करैत अछि, जाहि में मसीह यीशु के प्रथम आगमनक विषय में बताओल गेल अछि। अध्याय 9 सँ लऽ कऽ 11 धरि एहि संदर्भ में बताबैत अछि। दोसर और आखिरी विभाजन में जे अध्याय 12 सँ लऽ कऽ 14 धरि अछि, ओहि में हमरा लोकनि हुनक दोसर बोझा के विषय में देखैत छी। ओहि दोसर बोझा अछि जाहि में भविष्यवाणी के विधा सब अछि, जाहि में मसीह यीशु के दोसर आगमनक विषय में बताओल जाइत अछि। ई आखिरी अध्याय सब बातक रूप में, अर्थात एहि सबटा बातक एके संगे जोड़ कऽ दैत अछि आ सबटा ढिल्ला टकनाक, अर्थात जतेक बात कमजोर छल तकरा मजबूत कऽ दैत अछि, ठीक कऽ दैत अछि। आ तें हम एहि अध्याय के मसीह के धरती पर आगमन सँ जोड़ि कऽ देखैत छी। ई विद्वान सभक मत छनि कि तें हम एहि अध्याय के प्रभु यीशु मसीह के धरती पर हुनक दोसर आगमन सँ जोड़ि कऽ देखैत छियनि। आ रुचिकर बात तऽ यह अछि जे हमरा सभक जकरियाक पोथी में बड पक्का योजना देवल गेल अछि और ई तऽ एक सप्ताह प्रत्येक दिन विभाजित कऽ कऽ बताबैत अछि। ई प्रत्येक तीनों विभाजन में बतावल गेल अछि। हमरा सभक लग में सबटा दर्शन छल आ तकरा बाद इतिहासक गान छल और आखिरी में भविष्यवाणी के विधा के विभाजनक बताओल गेल अछि, जकरा विषय में हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। हमरा सब हमेशा आरंभ करैत छी ओहि खास काल में इसराइलक कतौ छलाह। दोसर शब्द में हमरा लोकनि ओहि सबटा बातक आरंभ करैत छी ओहि खास काल में इसराइली कतौ छलथि। ओ सब किछु तकलीफ में पड़ल छलाह आ तकरा बाद हमरा सब इसराइली राष्ट्र के राष्ट्रीय बदलाव के देखब आ जहन राष्ट्र पूर्ण रूपेण प्रभु यीशु मसीह में अर्थात प्रभु में आबि जेताह तहन परमेश्वरक आत्मा उंडेलल जेतैक। एहि विषय में बताओल जाइत अछि और ई सबटा बात माँ हमरा लोकनि मसाया के दोसर आगमनक विषय में कहैत छी, अर्थात प्रभु यीशु मसीह के दोसर आगमनक विषय में कहैत छी। आखिरी में ओ सब महाकलेशक काल में पड़ताह। ई आखिरी अध्याय महान उतार चढ़ाव के अध्याय अछि, मुदा हाँ ई समस्त योजनाक सेहो अनुसरण करैत अछि। जतेक बातक जकरिया बतौने छलाह, ई तऽ मसीह यीशु के दोसर आगमनक विषय में बड़ स्पष्टता के साथ बखान कऽ दैत अछि। एहि समस्त अध्याय में जकरिया अपन काल के लोकक उत्साह के वर्धन कऽ रहल छथि। दोसर शब्द में जकरिया एहि अध्याय में अपन कालक जतेक लोक छलाह हुनका सभक उत्साह के बढ़ा रहल छथि। आब भविष्यवाणी के समस्त आन मुख्य बातक ऊपर कने ध्यान दियौक, हम अहाँक ध्यान चाहैत छी। एहन किछु बात अछि एहि अध्यायक जकरा साफ कऽ देनाइ बड़ जरूरी अछि। प्रथम बात तऽ ई अछि जे ई तऽ पूर्णतः भविष्यवाणी के अध्याय अछि, पूर्णतः एहि बातक बताओल गेल अछि। दोसर ई अछि जे एहिमे किछु बात भविष्यवाणी के नहि अछि जे आजुक दिन धरि पूरा नहि भेल अछि। जाहि युग में अहाँ वा हम रहि रहल छी, दोसर शब्द में ई संसार के अंत के विषय में सेहो कहैत अछि, जाहि बातक प्रयोग राज में होइत। अहाँ पायब जे बहुते व्याख्याता एहि संबंध में अपन अपन विचार व्यक्त करैत छथि वा ओ उद्घोषक सब सेहो एहि बातक बड नीक सँ उद्घोषणा करैत छथि। विशेष कऽ कऽ उच्च स्तरीय विद्यालय आर विश्वास करैत अछि जे एहि बातक योजना लगभग सब केओ मानैत छथि आर एहि बात में परमेश्वरक योजना शामिल छनि। बता दियौक जे विशेष रूपे भविष्यवाणीक ऊपर कथा नहि करैत छथि आर ई शाब्दिक में सेहो नहि अछि आर नहि ई बात आजुक युग में फिट खाइत अछि। विश्वास करियौक और ई बात कने अजीब आख्यानक वातावरण के बना दैत अछि जे प्रभु के एकटा महान दास एहि बातक कहैत छथि। एकटा जोड़ा छलाह जे एहि उदारवादी समूह में के रहैत। दुनू बजलाह जे ई अध्याय समस्त इतिहासक के प्रमाणिकता के प्रस्तुत कऽ दैत अछि। हमरा सब तहन निश्चित रूपेण आमीन बाजि सकलहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वर अपन समस्त बातक समस्त योजना के एहिठाम अभिव्यक्त कऽ दैत छथि। एकटा पक्ष अर्थात एकटा विद्वानक पक्ष एहि बातक मानैत छथि। ई एकटा ऐतिहासिक बात अछि, कहियो पूर्व में नहि एहन भेल छल। एतद ई अध्याय पूर्ण रूपेण भविष्यवाणी पर आधारित अध्याय छल। ई तऽ अहूठाम भविष्यवाणी वाला अछि जतऽ हमरा सब आजुक दिन में छी और यह भविष्यक तरफ मनुख के लऽ जाइत अछि। एकमात्र एहि अध्यायक आख्यान जे अहाँके संतोष दैत अछि ओ शाब्दिक आख्यान आर ओ मात्र एकटा बात अछि। एहि अर्थक बताओल जा सकैछ आर कोनो आख्यान शांति और उदारता में कयल नहि गेल जा सकैछ। अर्थात ई बात अहाँके रहबाक अछि, ई बात अहाँके हृदय में रहबाक चाही जे एहि परिप्रेक्ष्य में अछि। कोनो भविष्यवाणी के बतावे में बा पवित्र पोथी के बतावे में समस्त आख्यान अहाँक अंदर में रहबाक चाही, जहन अहाँ पवित्र पोथी के विषय में गप कऽ रहलहुँ हेँ। अर्थात ई बात जतऽ पड़ैत अछि आर एहि बातक बतावे में परमेश्वरक आत्माक आगाँ रखबाक आवश्यकता अछि आ ई बुझबाक अछि जे परमेश्वरक वचनक गलत रीति सँ नहि दियौक, अर्थात नहि लऽ लियौक। एहिठाम आबि कऽ केओ गलत रीति सँ एहि बातक नहि बुझि सकैछ जे आगाँ मे की अछि, किएक तऽ हम ई बुझैत छी जे ई तऽ बड खास आख्यान देबऽवला अध्याय अछि, किएक तऽ व्यवहारिक रूपे किछु नहि अछि, किएक तऽ व्यवहारिक रूपे अध्याय बड स्थापित कथाक ऊपर आधारित अछि। और एहि बातक तऽ बुझबाक अछि जे ई तऽ प्रभुक वचन अछि आर कहियो वचनक आन रीति सँ देखबाक आवश्यकता सेहो नहि थिक। जहन हमरा सब कोनो बातक आन तरह सँ देखैत छी तहन ई बात नीक नहि होइत अछि, बतेबाक आवश्यकता नहि अछि। आ जँ अहाँ पुरोहितक विषय मे जान जाइत छी तहन हुनका आगाँ अहाँ एहि बातक सीखैत छी। जकरिया पोथी 4 अध्याय के राखि दियौक। दोसर गप में जँ अहाँ पुरोहितक विषय में हुनक दर्शनक विषय में जानबा के इच्छा राखैत छी तहन ओहि पुरोहितक आगाँ में जकरियाक पोथी के 14 अध्याय के राखि दियौक आर ओ कहियौक जे अहाँ एहि अध्यायक व्याख्यान करू। अहाँ बुझि जायब जे पुरोहित प्रभुक वचन में कतेक पारंगत छथि आ तहन अहाँ बुझि जायब जे हुनक विश्वास की छनि आर ओ कतऽ अपन विश्वास में ठाढ़ छथि। किछु खास विद्वान एहि अध्याय के अर्थात 14 अध्याय के मसीह के समस्त युगक विषय में बताबऽ वाला अध्याय बाजने छथि। मसीह के युगक विषय में ओ बताबैत छथि, किएक तऽ 14 अध्याय में जकरिया प्रभु यीशु मसीह के समस्त विधाक बड़ स्पष्टता सँ राखि देने छथिन। हम वास्तविक अर्थ तऽ इएह छियनि वा इएह बुझैत छियनि जे ओहि कलीसिया के युगक दिस ओ बाजैत छथि आ इशारा करैत छथि। अहाँ एहिमे अपनापन सेहो देखैत छी। एहि तरहक भविष्यवक्ता जोड़ि कऽ नहि देख सकलहुँ हेँ, ओ एहिमे फिट नहि खाइत छथि आर इएह कारण अछि जे ओहि विस्तार मे नहि जेताह वा नहि जाइत छथि। एकटा महान उदारवादी विद्वान कहैत छथिन, ई पद सब कोनो खास परिस्थिति के दिस इशारा करैत अछि। एक बेर आर देखियौ, एकटा उदारवादी विद्वान अपन अभिव्यक्ति में बाजैत छथि कि ई पद सब तऽ कोनो खास परिस्थिति के दिस इशारा नहि करैत अछि, ओ समस्त बातक पकड़ि कऽ नहि राखैत अछि। आ जे एहिठाम बात अछि जे गुलफाती छल, जे ई वास्तव में छटल छल और यह अवस्था इसराइली के जिंदगी में आबि गेल रहनि। अर्थात इसराइली सब अब परमेश्वर सँ ओहि काल में दूर भऽ गेल छलाह, तकरा दिस सेहो ई बात इशारा करैत अछि। मुदा नवा नियमक काल सँ प्रभुक लोक एहि बातक बता देतेक और ओ सब वास्तव में एहि कथा पर बता देलनि आ जतेक लोक घुरि कऽ आयल छलाह हुनका एहि बातक बुझबाक रहनि, मुदा हुनक संख्या वास्तव में बड कम रहनि, जेनाकि हमरा सब एजरा के पोथीक अध्ययन सँ एहि बातक सीखने छी। की अहाँ हमरा बतायब हुनक कहबाक वास्तव में की अर्थ छनि? ओ वास्तव में ई बाजि रहल छथि कि नहि जे हम ई नहि जानैत छी जे एहि अध्यायक ऊपर की कयल जायत? हम नहि जानैत छी आ तें ओ अवस्थाक परिस्थितिक आत्मिक वास्तविकताक प्रयास कयने छथि, अर्थात परिस्थितिक आत्मिक बनेबाक के प्रयास कऽ रहल छथि। आब तहन ई रोटी और मखनक जकाँ बाहर आयत आर ठीक एही तरह ओहिमे घुलि जाइत अछि। ई बात हम अहाँक आवश्यक बाजब जे ई पद सब खाली चित्र शैली के एकटा नमूना नहि अछि और ई सब नवा नियमक काल में लागू नहि होइत अछि। आ जाहि वचनक लोक के विषय में अर्थात जाहि वचनक लोकक विषय में एठाम बताओल गेल अछि, ठीक एहि बातक ओहि रीति सँ नहि कहल जा सकैछ। एहिठाम एहि पोथी में स्पष्ट एहि बातक बाजि देवल गेल अछि। ओ सब यहूदी जे छलाह हुनका सभक एहि बातक बुझबाक रहनि जे बेबीलोनक दासत्व सँ घुरि कऽ आयल रहथि। हुनका सबके एहि बातक बुझेबाक छलनि जे ओ सब बेबीलोनक दासत्व सँ घुरि कऽ आयल छलाह। हमरा सभक एहि बातक बुझबाक अछि जे हम ई बातक हनबाक अछि जे ई अध्याय पूर्णतः अछि, एहिमे संदेह करबाक आवश्यकता नहि थिक। एकटा आओर विद्वान एहि अध्यायक संबंध मे बाजैत छथि जे ई तथाकथित यहूदी वंश परंपरावादी कथा अछि। हाँ, ई यहूदी धर्माचार्य के गलत कहल जा सकैछ वा हुनका गलत कहल जा सकैत छलनि जँ ई खाली ओहि विधा मे कथा बाजैत अछि, ओहि विषय मे कहैत अछि जाहि मे मसाया के मृत्यु आर हुनक जिंदगी के विषय मे बतावल जाइत अछि, किएक तऽ हुनक परमेश्वरक महिमाक विषय मे बाजि सकैत छल। हुनक राजाक लड़ाई आ हुनक राजाक विधा मे करबाक छलनि, जहन हुनक राजाक बड़ाई हुनके लोक करतनि। हमरा लोकनि एहि बातक जानैत छी कि जाबे धरि परमेश्वर अहाँक जिंदगी में काज नहि करताह, अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ वा हम सेहो किछु नहि कऽ सकैत छी, केओ किछु नहि कऽ सकैत छथि। आउ आब हमरा सब एहिठाम एहि अध्याय के पहिल पदक देखब। सुनियोक, यहोवा के एकटा एहन दिन आबऽ वाला अछि जाहिमे अहाँक घनक लूटि कऽ अहाँक बीच मे बाँट लेबल जायत। ई बातक हमरा लोकनि देखलहुँ जकरियाक पोथी 14 अध्याय के पद 1 में। आउ एक बेर आर हमरा संगे देखियौक। सुनियोक, यहोवा के एकटा एहन दिन आबऽ वाला अछि जाहिमे अहाँक धनक लूटि कऽ अहाँक बीच मे बाँट लेबल जायत। अब ध्यान दियौ कि यहोवाक दिन अबैया अछि। कने ध्यान दियौ जे यहोवाक दिन अबैया अछि। आर ई बात समाचार पत्रक मुख्य लाइन भऽ सकैत छल बहुत बेर। आ जहन अहाँ कोनो एहन अतृप्तिक वाला पढ़ि रहल छी तहन अहाँके एहि तरहक समाद भेट सकैत अछि। ई बात मुख्य लाइन भऽ सकैत अछि। आर यह तऽ एहिठाम बड बढ़िया आ बड नीक जकाँ भरल बताबैत अछि। ध्यान दियौक, ई प्रभुक दिन अछि। ई प्रभुक दिन अछि, किएक तऽ हमरा लोकनि प्रभुक दिनक विषय मे बहुत दिन सँ अध्ययन गंभीरता सँ कऽ रहल छी। एहिठाम एकटा बड भावुक आर बड आकर्षक पाँति अछि। हमरा सब आगाँ देखब जे अगला तीनों पद यरूशलेमक विधा मे बाजैत अछि आ तकरा बाद पद 3 आ 4 मे मसाया के व्यक्तिगत बातक विषय मे बताल गेल अछि, अर्थात प्रभु यीशु मसीह के व्यक्तिगत जिंदगी के विषय मे किछु प्रकाश बा किछु इजोत देवल गेल अछि। ध्यान दियौक, प्रभुक दिन अबैया अछि। एकटा हिब्रू कहानी अछि, ओ अछि जे अब तक हिब्रू पढ़ैत छी आ नहि एहि बातक ऊपर एहि कथाक विसर्जनात्मक विधा के देखैत छी। आ जहन एहिठाम से कलिसिया के उठा लेवल जेतैक आ जहन मसीह विरोधी महाकलेशक काल आनि देताह आ संसार एहि बातक ऊपर विश्वास कऽ सकैत छथि जे प्रभु एहि बात मे बड़ नीक रीति सँ आगाँ बढ़ि रहल छथि बा ओ अपन योजना मे नीक रीति सँ तकरा लागू कऽ कऽ चलि रहल छथि, अंशात्मक कथा कहैत अछि। प्रभु यीशु मसीह सब बातक कऽ सकैत छलाह और एहि बातक सब ठाम समस्त बातक कहल जा सकैत छलैक। आब ओहि बातक ओ बजताह जतऽ एहिठाम चलल जाइत अछि, किएक तऽ हम समस्त जातिके यरूशलेम सँ लड़बाक लेल जोर करब आर ओ नगरि कऽ लऽ लेबऽ जेतैक आर बाड़ी लूटल जाइत अछि, स्त्री सब भ्रष्ट कयल जेती, नगरीक आधा लोक बंधुआई में जेताह, मुदा प्रजाक शेष लोक नगरीये में रहि सकैत छलित, अर्थात नगरीये में रहि सकैत छथि। जकरियाक पोथी 14 अध्याय के पद 2 में अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हैं, जो अहाँक लग पवित्र बाइबिल अछि। ई तऽ यरूशलेमक के अंतिम हरायल अवस्था के विषय में बतावल जायल अछि। ऊंच स्थान छल और ई बड नीक तस्वीर नहि अछि। जाहि तस्वीरक एहिठाम देवल गेल अछि, दुश्मन नगरी के अपन अधिकार में कऽ लेतिक। आ जहन जकरिया कहैत छथि, समस्त राष्ट्र सब हमर मान्यता अछि, एहि दुनिया के समस्त राष्ट्र के भागीदारी होइत, अहाँ पूछि सकै छी ई कोना के होइत? अहाँ पूछि सकलहुँ हैं ई कोना भऽ सकै छी? तऽ संभव नहि थिक। ओहि बातक एकटा झलक आजुक दिन में संयुक्त राष्ट्र संघ के दिस देख कऽ अहाँ वा हम लगा सकै छी आर ओहि संगठन के जे शांति के सेना बना कऽ सब ठाम जाइत अछि, आर एहि बातक दिस एहिठाम इशारा कयल गेल अछि। लगातार अलग अलग राष्ट्र सँ लोक आबैत छथि आ शांति के प्रयास करैत छथि, मुदा ओ सब कतेक सफल भऽ रहल छथि हमरा लोकनि बड नीक रीति सँ एहि बातक जानैत छी। आर ओ सब इसराइल आर दुश्मनक बीच में मान्यताक बातक कहैत छथि, मुदा ई बात ओहि काल में कने अलग तरह के होइत, मुदा ई तऽ सेना होइत जे समस्त राष्ट्र के प्रतिनिधित्व करताह। ओ सब यरूशलेमक विरोध में आयत आर ओ सब ओहि नगरी के लऽ लेताह अपना कब्जा में। आ पुनः हमरा एक प्रभुक महान दासक व्यक्तित्व आ हुनक अभिव्यक्ति के देव दिअ। ई बड तकलीफ देह अवस्था अछि आर नगरीक ऊपर आन लोक आबि कऽ अपन अधिकार कऽ लेथिन। एहि बातक भविष्यवाणी हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। आर आजुक दिन मे जेरूशलेमक की दुर्दशा अछि ई अहाँ सँ वा हमरा सँ लुकायल वा छुपल नहि अछि। आर बाढ़ि सभके आ सब देवल जेतेक आर स्त्री सब भ्रष्ट कयल जेती। एहिठाम देखियौ एकटा और विभत्स अवस्था के प्रकट कयल गेल अछि। और बाड़ी सभक खसा देवल जेतेक। और स्त्री सब भ्रष्ट कयल जेती और आधा नगर त दासत्व में चलि जेतेक, मुदा बाकी लोग नगरीय सँ नहि करताह, अर्थात नगरी सँ नहि निकलताह। किछु लोग भागे में सफल भऽ जेताह। एहन किछु लोग छथि जे ई मानैत छथि, हमरा लगक जे ई नगर अछि पेट्रा नगर छल जे चट्टानक ऊपर कहाबैत अछि, अर्थात जे चट्टानक नगर कहाबैत अछि, जे नगर चट्टानक ऊपर बसल छलैक आ जतऽ तक ओ सब जेताह ओ भगदड़ ओहिसँ भऽ जेतैक। सेहो एकटा नीक नगर छै, अर्थात ओ एकटा नीक नगर छल। और ई तऽ इएह स्थान अछि जतऽ से यहूदी सब 70 AD में एहिठाम से ओ सब भागल छलाह। एहि बातक प्रमाण हमरा लोकनि सामान्य इतिहासक पोथी में सेहो देखैत छी। बताल गेल अछि एहि तक ओहि काल में अर्थात AD 70 में ओ सब भागल छलाह। एकमात्र बात अछि जे मसाया ओहि नगरी के दिस अपन ध्यान एखनो राखैत छथि। ओहि काल में ई तरहक कोनो बात नहि छलैक जेनाकि आजुक युग में हमरा लोकनि देखैत छी कि आधुनिकतम चीज सब आबि गेल अछि आ लोग ओहि में फसल छथि। एहि बातक दिस हमरा लोकनि आजुक दिन में सेहो देखैत छी। हाँ, हम विश्वास करै छी जे ई चट्टानक नगर पेट्रा छल। एक बेर आर देखियौ, एकमात्र अछि जे एहि मसादा नगर के ओहि काल में बमक शिकार होयबाक कथा छल आ जँ ओ सब ओतऽ गेल रहतथि, हम विश्वास करै छी जे ई चट्टानक नगर पेट्रा छल। ई एकटा बड दुखद बात छल जे बातक जकरिया के द्वारा परमेश्वर उजागर कऽ रहल छथि। ई नगरीक त लेल अर्थात लऽ लेबल जेतेक आ बढ़ि कऽ मिटा देबल जेतेक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी जे स्त्री सब सेहो भ्रष्ट कयल जेती। एकर मतलब इएह भेलैक कि परमेश्वरक नगरीक दुर्दशा बड खराब भऽ जेतेक। ई बड दुखद अवस्थाक दिस अहाँक वा हमरा लऽ जाइत अछि। और बाड़ी सभक खसा देबल जेतेक और स्त्री सब भ्रष्ट कयल जेती और आधा नगर त दासत्व में चलि जेतेक, मुदा बाकी लोक नगरीय में ओही ठाम रहताह। हुनका सभक दुर्दशाक विषय में अहाँ स्वयं विचार कऽ सकलहुँ हैं कि हुनका सभक दुर्दशा कतेक खराब भऽ जेतनि। किछु लोक भागे में सफल भऽ जेताह। एहन किछु लोक छथि जे ई मानैत छथि कि हमरा लग के अर्थात हमरा एहिठामक जे ई नगर पेट्रा नगर छल जे चट्टानक नगर कहाबैत अछि आ जतऽ दऽ कऽ ओ सब वास्तव में भागल छलाह, अर्थात ओहि दऽ कऽ ओ सब जेताह, सेहो एकटा नीक नगर छली। और ई तऽ इएह स्थान अछि जतऽ सँ यहूदी सब AD 70 में निकलि कऽ भागल छलखिन, किएक तऽ आर दोसर कोनो बाट ओहिठाम दऽ कऽ आगाँ नहि जाइत छलैक। अर्थात ई बिचका यरूशलेम सँ भागल गेल छलाह, अर्थात ओ सब यरूशलेमो के बीच दऽ कऽ भागल छलाह। हमरा लोकनि देखै छी कि जहन लोकक दुर्दशा खराब भऽ जाइत छनि, लोक केहन अवस्था में पड़ैत छथि आर लोक कोना कऽ एम्हर ओम्हर करैत छथि। आर ओ सब इसराइल और दुश्मनों के बीच में मान्यताक बातक करैत छथि। ध्यान दियौक, आर ओ सब इसराइल और दुश्मनों के बीच में मान्यताक बातक करैत छथि, मुदा ई बात ओहि काल में कने अलग तरहक होइत। मुदा ई तऽ सेना होइत जे समस्त राष्ट्रक प्रतिनिधित्व करताह। ओ सब यरूशलेमो के विरोध में आयत आर ओ सब ओहि नगरी के लऽ कऽ लऽ लेताह, अर्थात अपना कब्जा में। दोसर शब्द में, जहन ओ सब यरूशलेमक ऊपर विरोध में आबि कऽ तकरा ओहिठाम अपन प्रतिनिधित्व कऽ देतैक, तहन ओ समस्त नगरी के अपना कब्जा में लऽ लेथिन। आब तऽ अहाँके स्पष्ट भऽ गेल होइत कि परमेश्वरक महान दास अपन अभिव्यक्ति में की बाजऽ चाहैत छथि। आब पुनः हमरा एक प्रभुक महान दासक अभिव्यक्ति के देबऽ दिअ जे ई बड़ तकलीफदेह अवस्था अछि। ओ बाजै छथिन कि यहूदी लोकक लेल, इसराइली लोकक लेल ई बड़ तकलीफदेह अवस्था भऽ जेतैक आर हुनक अधिकार बहुत नीक रीति सँ कम कयल जेतैक। एहि अवस्था में आबि कऽ ओ सब बहुत तकलीफ में पड़ि जेताह। ई तऽ यरूशलेमक अंतिम हरायल अर्थात अंतिम घेरायल और ऊंच स्थान छल। ई बड नीक तस्वीर अछि जाहि तस्वीरक एहिठाम देवल गेल अछि। दुश्मन नगरीक ऊपर अपन अधिकार में लऽ लेतैक। दोसर शब्द में दुश्मन ओहिठाम आबि कऽ नगरीक अपन अधिकार में लऽ लेतैक। आ जहन जकरिया कहै छथि तहन समस्त राष्ट्र सब हमरा मानैत अछि जे ओहि दुनियाक समस्त राष्ट्रक भागीदारी की होइत अछि। जँ अहाँ पूछि सकैत छी जे कोना कऽ होइत, तहन अहाँ सब, जेना हम एक बेर आर बाजल छलहुँ हेँ कि आजुक युगक संयुक्त राष्ट्र संघ के अहाँ देख सकैत छी जे ई एकटा संगठन अछि जे सम्पूर्ण दुनिया के समस्त देशक के मान्यताक ऊपर आधारित अछि आ समस्त देशक के समस्त राष्ट्राध्यक्ष के एहि बातक मानबाक अछि जे एहि अभिरुचि में दऽ कऽ आगाँ लऽ जाइत अछि। अब हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट हैत। यीशु के नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।